150 खिल्ली पानी थुकरि दै छथिन, खाइ छथिन। अपने नहि खाइ छै, अनका मिला कऽ तऽ 100 खिल्ली तऽ खाइ जाइ छथिन, अपन टा नहि, अनको मिला कऽ तऽ 100 गुने 10, 1000, 30,000 के पान। वाह, देश बर्बाद है। ई अहाँके हमर गाँवके कृष्ण मंदिर, माँ दुर्गा के मूर्ति, महादेव। अखन तऽ एते हमरा यादो नहि अइ। कृष्ण जी के ई छनि ई वला। ई किछु ने किछु मंगबैते रहै छै। बेसिकली हमरा कनिक जिम वेस्ट टाइप जे होइ छै ओकर शौक है। देख सकै छियै, बढ़िआँ लागि रहल छै हमरा तऽ, ठीक बुझायल है। बीच हमर हेल्थ कनि डाउन भऽ गेल रहै, हम फेर एकर ठीक केलहुँ हँ। या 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 आज्ञा देखियौ, देखियौ आइसक्रीम केहन छै, आइसक्रीम केहन छै। नानी गामसँ गप करै, आइसक्रीम नीक छै। हमरा लए तऽ मीठा पान। अभी आलोक भैया के पान मुंह में पूरा भरि गेल। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम छी अपन गाँव के चौक पर, और हमर गाँव के चौक पर होइ छै कृष्ण जन्माष्टमी। जन्माष्टमी के तैयारी चलि रहल छै, मूर्ति बनि गेल छै, रंगा रहल छै, देखाबै छी। ई अहाँके हमर गाँव के कृष्ण मंदिर, श्री श्री 108 श्री कृष्ण मंदिर, ककरौल चौक। जन्माष्टमी बहुत जल्दी होयवला छै और हमर गाँव में छै कृष्ण मंदिर, अहाँ सबके देखबै छी। देखियौ, मूर्ति रंगै वाला बनि तऽ गेलै। हम बाहर रहियै तैं बनै कालमे नहि आबि पेलियै। आब ई रंगै वाला रंग तंग घोरै छियै। रंगाइ कहियासँ? आइसँ शुरू कऽ देबै? कए दिनमे भऽ जायत? परसू तक? 3 दिन लागत। देखियौ, अहाँके एहिमे अलग अलग जे सीन रहै, अहाँ सबके ई देखाइ पड़त। इहो देखायल हैत, ई समुद्रवला सीन छै, जहन ओ जन्म भेल रहनि, लऽ कऽ जाइ छलखिन हेँ। ई माँ दुर्गाके मूर्ति छै, माँ दुर्गाके मूर्ति, महादेव। एखन तऽ एते हमरा यादो नहि अइ। कृष्ण जीके ई छनि ई वला, लेकिन हिनकर हाथसँ बुझि सकै छियै बाँसुरी। आओर नीला मूर्ति छनि आओर जन्माष्टमीके तैयारी छै। जन्माष्टमीके तैयारी देखा देलहुँ। आब हम जा रहल छी अपन कक्का ओतऽ, हुनकर किछु किछु छनि। ओ हमर आचार्य गुरु सेहो छथि। ब्राह्मणमे जे उपनयनमे गुरु होइ छै सेहो छथि, आ मूड़नमे जे एकटा होइ छै जे भट्ठी पकड़ाबै छथिन, ओहो हमर वएह छथिन, हमर बड़का कक्का। चलू, भेँट करबै छी। हट, एम्हर अहाँके रक्को। आओर हुनकर घर जे छनि बड़का काकाके, हमर अपन सहोदर काका छथिन, ओहि कात घर छै सबसँ बड़का। आइ काल्हि रातिमे पानि भेलैए तऽ कनि पोखरि सबमे पानि बढ़लैए। मौसम एखनो बढ़िआँ छै। ई तऽ छनि दोसर कक्काके घर, ओ बड़का कक्काके घर। तऽ ओतहि चलल जाय। ई गाछ सब जे लगबेने छियै, मतलब कक्का लगेने छथिन, धीरे धीरे पैघ हेतै तऽ खूब सुन्दर लगतै दुनू कातसँ। एक दूटा गाछ तऽ पैघ भइयो गेलैए। बाँकी कचनार, कुमदुनी, ई सबटा कनैल फूलके छै। फूलके कनि विशेष रोपल जाइ छै, कियाकि पूजा पाठ करैवला बेसी लोक सब छथिन, ताहि दुआरे। देख सकै छियै, आबि गेलहुँ। नेबो खूब फड़ल छै, जाय कालमे तोड़बै दू चारिटा। झोरा वापस कऽ दिअ। झोरा तऽ लेबे करो। एकटा सेब 25 रुपये। कहि कऽ आयल रहियै जे सेब लऽ कऽ जाइ छी अहाँ ओतऽ, सेब खीरा सब आब। लेकिन मौसम दादा ठीक कऽ देने है, मौसम सुन्दर है कने। आब जेना जेना पोखरिमे पड़तै तऽ जल नल योजना एखन बहुत काज कऽ रहल। देखियौ, झोरामे लऽ गेल रहियै सामान आ नेबो लऽ लेलियै। ई नेबो एकदम पाकल पाकल कागजी नेबो, ई अपन मिथिलाञ्चलमे खाली नहि जाइ छै। ई किछु ने किछु मङ्गबैते रहै छै। बेसिकली हमरा कनिक जिम वेस्ट टाइप जे होइ छै ओकर शौक है, तऽ हम ओ कनि बेसी यूज करै छी, बेसी पहिरै छी, से वला बात। तऽ ई अहाँके लण्डनके फ्लैग छै एहिपर देखबै छी। तऽ देख सकै छियै, देखियौ इएह छै 97। हमर साइज बेसिकली 3XL लै छी हम, तऽ इहो 3XL हैत, 3XL। तऽ चलू देखियौ ट्राई कयल जाय एकरा जे केहन लगै छै। देख सकै छियै बढ़िआँ लागि रहल छै हमरा, तऽ ठीक बुझायल है। बीच हमर हेल्थ कनि डाउन भऽ गेल रहै, हम फेर एकरा ठीक केलहुँ हँ, बढ़िआँ लागि रहल छै। आब अहाँ सब बताउ केहन लागल। और अखन रातिके बाजि रहल छै 10 और हम जा रहल छी मधुबनी आइसक्रीम खाय लए। तऽ एहिमे हमरा एके आदमी कंपनी दऽ सकैए गामके, राकेश कक्का, कियाकि बाँकीके या तऽ परिवारसँ कहतनि जे नहि जाउ, या तऽ कोनो आओर कारण भऽ सकैए, सबटा बता नहि सकै छी। तऽ चलू चलै छी। 10 बाजि रहल छै तऽ पूरा अन्हार छै और मौसम आब बढ़िआँ छै, तऽ बाइकसँ जा सकै छी, नहि तऽ गाड़ी निकालऽ पड़तै। ठीक छै, तऽ सफर का साथी बुलेट, चलल जाय। सबके महादेव मुन्नू बाबा। आब अखन देखियौ 10 बजे आइसक्रीम खाय लए सबके तऽ हिम्मत नहि कऽ सकैए की मुन्नू बाबा? हँ, या ई राकेशे का हमर छथि जे पान पहिले मारि देबै तऽ आइसक्रीम केना? आलोक दुकान वाला खेबै पाने के तऽ शौकीन छथिन के जते पान खाइ थिन ओते में कते के राशन चलि जेतै, सच्चाई जे छै। भरि दिन भरि 150 खिल्ली पानी थुकरि दै छथिन, खाइ छथिन अपने नहि खाइ छै, अनका मिला कऽ तऽ 100 खिल्ली तऽ खाइ जाइ छथिन, अपन टा नहि अनको मिला कऽ तऽ 100 गुने 10, 1000, 30,000 के पान। वाह, देश बर्बाद है। ई रोड बनि गेलै यहाँ से 5 मिनट में, निका का 5 मिनट के अंदर मधुबनी पहुँच जाओ। रोड के जोड़ा नहीं छै, पूरा हमर सबके रोड बनि गेलै, एकदम बढ़िया भऽ गेलै। जीवत चौक पहुँचे वाला छी। जनक नंदिनी माँ सीता द्वार देखियौ। या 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 ए सलमान खान, की हाल चाल? आलोक के कहियो पहिले देखियौ। यौ चिन्है छियै कि नहि? हमरा लए तऽ मीठा पान कक्का के पूछि लियौन। आवाज कनि बेसी भऽ गेल कियाकि एम्हर कीर्तन भऽ रहल छै, ताहि दुआरे आवाज बेसी आबि रहल है, नहि तऽ इएह मदर डेयरी आ फादर डेयरी। तऽ हमर जे दै छी सएह दिअ, कोनो बढ़िआँ दिअ ने, नया कोनो नहि एलैए? नयामे कोनो बढ़िआँ खोइयौ ने। अरे ई तऽ हमरा हरदम खुआबै छै, नया दिअ ने किछु। आँय? दोसर छै ई? नहि, ई नहि, दोसर दियौ। कॉफी कोन नहि चाही, देखियौ कोनो आओर देखियौ ने। नहि, चॉकलेट नहि, चॉकलेट नहि, चॉकलेट चॉकलेट छोड़ि कऽ कोनो चलतै। देखाउ आ पकड़ू, ई नया छै बिस्कोटी क्रम्बल। राति कऽ अबै लए हिम्मत चाही ने, 10 बजे, 10 बजे मधुबनी अबै लए हिम्मत चाही, नहि तऽ घर पर लोग टांग तोड़ि देत। आगे देखियौ, अहाँके दोसर है, दोसर है, बढ़िया है, एक नंबर, एक नंबर। मालिक आदमी सबके खाली बड़का लोग सबके पान दै छै, गरीब आदमी के नहि। आइ बहुत दिन पर पान खा रहल छी, 1 महीना बेसी। आब ई आलोक भैया के पान मुंह में पूरा भरि गेल। पवित्र पान घोरि अहाँके। देखियौ हमर कोन चाहियो, हमर हमर कोने चाही, 2 गो लेलियै ने मात्र। किछु खनहन किछु मोटरी बनहन नहि। मधुबनी के सबसँ मशहूर college R K college, Ramakrishna college, ऐसा मशहूर कोनो कॉलेज नहीं मधुबनी में, मधुबनी जिला में। 1 नंबर रोड खाली एकदम सरसरा के घर पहुँच, कतौ ब्रेक नहीं दाबे, नहीं का मधुबनी तक जाओ कतौ ब्रेक नहीं दाबू, सरसरा के घर पहुँच जाओ। राकेश कक्का के ड्रॉप कर देने हुनकर घर पर और आबि गेलहुँ आब हम अपन घर। देख सकै छियै बाइक बंद भऽ गेलै कियाकि एके हाथसँ चलबै छलियै। राति कऽ कनि बेसिए सुन्दर लागै छै ने? अहाँ सब कमेंटमे बताउ जे राति कऽ ने कनि बेसी पवित्र लागि रहल छै देखैमे। ई धात्री गाछ एते सुन्दर लगै छै, ई रुद्राक्षके गाछ छै। आओर ग्रिल तऽ बन्द कऽ देबाक चाही रातिके, तऽ ओ बन्द कऽ लै छी। आओर रातिके मतलब हमरा कनि बेसिए नीक लागैए। देखियौ अहाँ घरो लाइट तऽ बन्द छै एखन, ऊपरवला अन्दरोवला बन्द भऽ गेल छै कियाकि लेट नाइट छै, लेकिन रातिके घरो बेसी सुन्दर लगै छै दिनसँ बेसी सुन्दर। नहि कमेंटमे बताउ जे केहन लागि रहल है। आओर ई आइसक्रीम हम आब मम्मीके देबनि, देखै छियै कोन दुआरे फाटि गेलैए। चलू पहिले ग्रिल बन्द करऽ दिअ। मम्मी लेल आइसक्रीम लऽ लेलियै, एकटा अपनो लऽ लेलहुँ। मम्मी असगरे खेतै, हमहूँ ताकब, एकटा ओतौ खेने रही। देखियौ आइसक्रीम केहन छै, आइसक्रीम केहन छै? नानी गामसँ गप करै, आइसक्रीम नीक छै? देखै छियै गप मारे। नानी गामके फोन कोनो मायके आबि जायत कतहु दहिना बामा नहि देखत। मम्मियोके हमर से देखै छियै 10 बजे रातिमे नानी गामके फोन आबि गेलैए, बैस कऽ आइसक्रीम खा रहल छै, कोनो मतलब नहि छै। नानी गामसँ फोन आबि गेलै तऽ केना खा लेतै?